नथिया पर नथिया टूटल सैया हसैया हसैया नथिया टूटल सैया खटिया पर जान मारै छी लाली लगा कऽ हैरान मारै छी ओतमा लाली लगा कऽ हम पागल मैडम तोहर नथिया पर नथिया पर नथिया टूटल सैया हसैया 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 नथिया टूटल सैया खटिया पर नथिया टूटल सैया खटिया पर अर्जुन जान मरै छी लाली लगा कऽ हैरान करै छी होटमा लाली लगा कऽ अरे बेटा पागल में जाम तोहर नथिया पर नथिया पर नथिया टूटल सैया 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 आलुआ पर सार नहीं तर अरे मारलो गए कैला मार एक के टमाटर जे मारबू ना फूल दाबल मुति देबी अपने मने मुइत देबै त अपने मने ने त अनका मने कैला मारलो गा कहता डेढ़ बीता के छोरा है नथिया टूटल से रे रे दिने में केकर सपना देखे छे तू अब केकरो देखे छली ना केकरो देखी तो नथिया टूटल से खटिया पर मारबू कान के देर में त एके बेर बिछौना पर चल जेबे ए तेना हमरा हाथे नहीं है रे देखिए देखे छियै एकरो हाथ है रे बुझी छी तोरा हाथ के हाथ से तू करबी ही कथी कथी करबै जे तू करबो से हम करबै दूरे हम जे करबै से अरे हम तऽ पिटबौ तऽ हम छोड़ि देबो दूरे रे कथी निर्लज के बेटा छै कि हमर बेटा छै से तू जानबो ने केकर बेटा छै हम कथी जानबो मतार जानतो हम नहीं जानबो वही बात के प्रमाण तोहर मतारे दे सके छौ आ तू हमरा ई कहता तू हमरा टोकलो ग कैला रे टोकली ओ कैला स्कूल जेबे दूरा पर माल जाल बैसल है, ओकर जैसे चौरी में जेबे भैंसी के निहा देबी चरेबी कि नटिया टूटल सैया खटिया पर ई कोन रंग के हिसाब तोरे हमारे स्टाइल है आ एक चमेटा में स्टाइल निकाल देबो अपने मने चुपचाप जो भला आदमी के बेटा से तो जो भैंसी लगे नहीं जाइबो अपने मने नहीं जेबे आ तऽ केकरा मने कथी हम एकर बाप छियै कि ई हमर बाप है पते न चली हम तोर बाप छी आय रे बा तू तोहर तू हमर बाप छे हम का कहलिए सेवा कह तो माय मर जाए कह तो माय मर जाए नहीं कहबो कह न झूठे फूसे के मर जेती तब मर जतू तब ना दोसर मतारी हतो है कि ना मर जतू तब ना दोसर मतारी हतै हो पापा एगो बात कहियो पापा हम नहीं छियो पापी छियो तो हो पापी एगो बात कहियो कह किन देबो कथी एगो बात है तो कह न किन देबू एते बड़का मेला है कतौ जिलेबी किन देबू जिलेबी नहीं झिल्ली हमरा एगो चीज करे के है कथी पहले कह पूरा कह देबो कि नहीं आ मारबू एक चमेटा एगो बेटा से तेकर मतलब कथी तू जे जे कहबे से से करब हाँ करे पड़तो चप, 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 चप। दोसर बाप नहीं लगी हम जेना दतमन के चीर छी तेना चीर देबू हम ए तेना हमरा लगबे नहीं करे बांस कह न कथी कहै छै कह न तू पहले कह ना रे कह हम चल कह देबू चल चल कथी कहै छै कह हम नथिया तोड़बो खटिया पर दूरे बा ई नथिया तोड़तै खटिया पर हाँ रे पागल भगल छै नथिया कहीं खटिया पर टूटलै या हमरा पुत टूट जाए जेहे मन हो छै सेहे बजे से ससुरा ढाई चमेटा देबू ना देखी ना हम तोड़बा अरे अरे बेटा रे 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 अरे सुन सुन त सुन उठ, अरे उठ त उठ त उठ त उठ त कैला एते जिद करै छै, कैला एते जिद करै छै? तऽ तू कैला कहला आय? हे, पागल भऽ गेल छै तू? हम तोड़बै। तऽ सुन, ओते जिद नहीं कर, तोरा बुत एना कर, तू नथिया तोड़बे ना? दहीपौरी में बहुते भारी मेला लागल है, हम जाइ छियै कोनो दुकान में से नथिया लबै छियै, तू तोड़िहे। उ नथिया नहीं तोड़बो। आ? हम छौरी वाला नथिया तोड़बो। दूरे बा, ई हमरे जानवर हमरे समझाबै छै ई छौरी। अरे पागल भऽ गेल छै, पागल भऽ गेल छै। तोरा एके चपेटा जे मारबू ससुर ना। नहीं नहीं तोड़बो। देखबे तो जे है मन होइ छै से है बजै छै। देखते रे रे रे, ई मंगनी में एकर मतारी सुनती तऽ हमरा रे बेटा रे, सुन बेटा, सुने ना रे, सुने ना, सुन बच्चा छै तू। हम जाइ छी मेला में, एगो नहीं हम 1 दर्जन नथिया कीन के आनि दै छियौ, तू तोड़ित रहिए भरि दिन। घंटा किन के आन दे, हमार 1 दर्जन किन के आन दे। कहाँ धोन कहे छी छौरी वाला नथिया तोड़बियो। देखियौ रे, छौरी वाला नथिया तोड़बै होइ छै कहता। तूरी तोड़ ले छोते ना। बाऊ बाऊ ओ बाऊ बाऊ, ई सार हमर बियाह में डुक्का लागल रहे कि केना हो दादा रे। रे हम नथिया तोड़ले रहिए कि जोड़ले रही से बात तोरा केना मालूम हो? केना ओढ़ के एने एने बेटा के कहै छै लोक बाबूजी। सुन ना बेटा, हम कहै छी तोरा बुते नथिया नहीं टूट, तू कैला तू हमरा तोड़ देबै बड़ कहै छी तऽ। रे नथिया कोनो टेंट दुकान में मिली छै से कीन के आनि दियौ, मारबू कान के देबै ना छौरी बना ले छै। ससुरा ने अपने आप दूध पी आ ई रेड बुल के खुआइ छै। देखी बताउ त। तू कह ना, खाली हम तोड़ के दिखा दियो। जा, तोरा जे मनुष्य कर गे। हम जाइ छियो नथिया लाबा, देखी छो केना नि खटिया पर तोड़ै छै। आ जाइ छी ना भरि दिन में नाक फलका ले। ससुरा नहीं तर कह त एहन कहीं के गो धिया पुता भेलिए। बात है कि बच्चा है, बुद्धि न है कि जेहे मन होइ छै सेहे बजै छै। तोरे सब जका जेना तोरा सबके जेहे मन होइ छै सेहे बजै छौ, तेने हमर बेटा है। ये ई अर्जुन माँ कतऽ गेलैया? अर्जुनमा, अर्जुनमा की कहू, सार बिगड़ गेल। बिगड़ गेलै आ स्कूल नहीं जाता है? स्कूल, स्कूल ओकरे ले अबै। ओकरे लग केना स्कूल आते? आब केना अबै है, जेना विद्यार्थी जाइ छै तेना स्कूल अबै छै। ये हमरा मैडम छले फोन कैले, कही यहाँ के बेटा तो महीना में 10 दिन एब्सेंटे रहैया। अहाँ मैडम के कैला ने कहै छी कि हमर बेटा नथिया तोड़तै? नथिया तोड़तै? हाँ। केहन नथिया? आ पता नहीं, हम भीत पर कहि देली तोरा जे मनुष्य कर के गेलौ। ई छड़ा नथिया के हम तोड़तै ये त धिया पुता के एहन बात अहाँ केना सिखा देलियै? दुर्बा जे हम सिखलू कि उ पेटे से सिखल हो? हाँ, ओकरा पेट में रहे धुरबीन लागल, कह दिन पेटे से सीखने है। उ ससुरा त पेटे से सिखल हो, पेटे से एते बदमाश हो। जेहने अपने छै तेहने बेटा के बना दिए। अच्छा, जलमल तोहरा नाम लगबै छै हमर। आ यहाँ के जलमल ना हबै। हे, हमर कथी के जलमल के? पड़ोसी के जलमल है। ओ बा, ओ बा गे, हम ना जानलियै मौगी हमारा ये ते बड़ा का धोखा देतै। ये वो किया छै कैला? गे दीदी, गे दीदी, दर्द करैया। गे पेरू फाड़ने जाइए गे दादा गे। हम की जाने गेली जे मौगी तू पड़ोसी घर में घुस गेल छै। के माय के माँ, त यहाँ के नहीं मालूम है जे यहाँ के बेटा है त पड़ोसी के मालूम होते से कहू। रे बा, ऊ बात हम केना कही, ऊ बात त तू कहबे। रे कोई बात तू नहीं कह सकै छै, तू मर गेल रहे। अरे बा रे, हमर नाम लिखल हो छोरा पर। आ यहाँ के नाम लिखल हमरा कपार पर। आउ ना, आउ आउ। उ छौरा अहाँ के दुलार से बिगड़ गेल है, बुझली कि ना? आ ए उ जिद कैलक। देखै छियै, ई हमरे रूम है। वही चौकी पर अपना सब नथिया पर खटिया पर नथिया तोड़ब। के हो बेटा रे? के है? हाँ? हमर बहू है। हाँ। अरे बौआ रे, ई कतऽ से उठा के लैले सामान के? सुनू ये बात, ये बनाओ ना बेटा, आज तू प्रमाण कर देले कि तू हमरे जन्मल छे। बाबू कहलियो है बिछाना पर फूल तुल बिछा देल? फूल तो बुझा देलियो, सुगबू हम ही। सुनबो तो ही। हाँ। अपने में नहीं तू सुनबो। ये के हो? चुप हो अहाँ। एम्हर आता बेटा, एम्हर आता। ई लड़की के है रे? के है? कते बाजी कहियो घर वाली तो रे इतने टा में के बियाह करे ही, कतौ से उठा के ले लिया? ये आजकल के छौरी है। तो बुझे छी आजकल के छौरी तो छौरी लगा करबी कथी? नथिया तोर भी खटिया पर रुक ना तू देखी ना। ये अहाँ कथी कर छियै मरिया? ए बेटा सुन, एगो बात कहै छियौ, ये नथिया तोरा बुते न टूटतौ। हमरा फुते नहीं टूटे। ये नथिया पर हमरे भीड़ गे। लोहा पर ही बा एगो नथिया तोड़ ले छै जे जोड़ना ही नहीं छै एखन तक ले। दोसर नथिया तोड़बे। ओकरा वेल्डिंग करवा देबी, पहले ये नथिया के तो तोड़े दे। पहले खुद संभाल। सुन लो बेटा, नथिया तो पूरे जिंजीर के हौ। हाँ। ये में तो बहुते दाम लगावे पड़तौ। लैली हम किनली हम आ तोड़बो तो। अच्छा सेहनता लागल हमरा तोड़बो तो। रे बेटा ई बात तोरा के कहल को जे नथिया तोड़े वाला से कहल? ये सुने ना कोई कहल कहियो बेटा हमर छे तू। सुन बेटा, तोरा हम 10 गो रुपया दै छियौ। हाँ। दौड़ते दौड़ते चौक पर चल जो। हाँ। आ झिलही मुड़ी किनिहे आ आ हम खइहे। सुने ना 20 गो रुपया दै छियै आ जइया राजनिवास खइया। ससुरा नहीं तर सुन ना, कहैया। सुन ना, हे नथिया एमर आओ ना। आइए हम आइए बा। ई कथी होय ला तेरे बेटा झाड़ू एकटा झाड़ू मार छी नहीं हो उतार दै छै। सुन ना हे बाबू, बड़ सेहनता लागल है नथिया तोड़ के, एक बाजी तोड़े ना दा। ए भगवान सुना कत के छो, सुना एक बाजी हम तोड़ ले छियै आ तब जोड़ के तो फिर तोड़ लिया। बुझलो? रे बेटा आ सुन ले, सुन ले कहै छियौ। सुन ले कहै छियौ, बाप छा तो ई पर देवा फर दै छियौ। रे बुझली तू बाप, हम बाप छी तो तू हमरा ऑफर दै छै, लेकिन बेटा तोरा बुते अल्टर टूट जेतौ। हो तू देखो ना हम पूरे हम सीधा कहै छियौ ना तोरा बुते अल्टर टूट जेतौ जोर। हो हम सीधा तोड़बै। सुनाई ना है बा कथी? ई छौरी के जे यहाँ के बेटा उठा के लाइले इतने उम्र में त पूछबे नहीं के है कतऽ से आइले से। रे कतौ चलाबे ई नथिया हमरा पसंद है। हे एक बात कहू, अहाँ कथी के बनल छी? माइक के। माइक के बनल तू ये मरिया ना, तू एही घर में रह, हम फरियाबै छी। तोरे बहरा ये घर कतऽ छौ? आय नहीं बाजी एखन बाप छौ। गए बाबूजी बाप छौ। गए ई जोत में लफी नहीं नथिया तू के। हमरा रंग करही बा। गए नथिया के। चुप। ए बेटा ई जोत में ला। पूरा नहीं मानब कनी हमर बाप छुछुन्नर है। सही बात के छी हमरा होता। हमरा ये बकैया ला नहीं ला दोना। अहाँ के कहै छी ई त दूध पिया बच्चा है आय, आ यहाँ त क्वार्टर पिए छै तैयो हमरा बेटा जोरे चलि एलियै। ये सुन ना कहली आई नथिया के पैकेट में से उघारू ना। ले उघार लियो, ले उघार लियो। तू बा पैकेट में बढ़िया से मुंह नहीं दिखाई है। करही बा मुंह सीधा मुझे कह दै छियो, सवार कर। बाद में सीहे पहने हो, न दे। बाबू हम जाइ छियो कार्यक्रम करेगा। अच्छा पढ़ब लिखब से नहीं, आ नथिया तोड़ै छै, नथिया तोड़ै छै। अरे सार तोरा बड़ी प्रेम से समझाबै छी हम। हम बड़ी प्रेम से समझाबै छियो। कह दै छियो बेटा छै त बेटा छै करा। कह दै छियो बाप छै त बाप छै करा। सार समझ में न करी छी केकर जन्मलै नहीं जन्मलै। अही के जन्मल हरे करही बा। तेहने के छौरी के प्रति भागल फिर छै तेहने बेटा भेलो। के कैला एते झूठ बजै छै? ते तू कैला एते जे झूठ एते जे झूठ बजै छै कत धक्का रखले मौगी? तेरा कपार पा। जे हम त तोरे पिछाड़ी पागल छी। हां हमरा पछाड़ी। सोना के नथिया तो हमर बेटा लाल है। जाइबे जाइबे। रे सोना के नथिया केकरा न तोरे के मन करी आई। हो नथिया हेरा देते, हेराय से पहले हमरा तोड़ दा। ए छोरा आई के बादी ई कत के ई बुद्धि दर से का के दर कोई बुद्धि के छोड़ा गए। आई के बादी हम काम करबी करबू एक बाजी मात्र। कहियो नहीं सुधरे है के है नहीं के जाने के के नहीं की ठकाबी यहां। सुधार तो केना रे, जाने बाप जाने बेटा जाने हर जाने ठठा। सुधार तो केना बस छोड़ देबे बेटा के ओहना बिगड़ल है। जे बेटा के तू पकड़ के रख नथिया पहिने तोरे दे। जाइ छी भुइये में नथिया तोड़बे। रे चलू रे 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 सोचना रे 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 ये सुनु ता ये सुनु ना अब आओ तोहर का बात सुनिए होय देखी त बहुत बेटा के बच्चा घर में छौरी ला के धर देलकै। सुनु न कहै छी अब समय बेकार भ गेलै, ओना तोरे के मन त हमरे छल नथिया के। छुनर कहाँ के छौरी मौगी कपड़ा है फेरित रह भर दिन में। त तू कपड़ा से कम छे। आ तोरा जे चेंज करबो तब हमरा चेंज करबे? हां अगे जे हमरा चेंज करबे त हमरा से बढ़िया तोरा मिलतू कत। रे लाइन लागल है तोरा लागी? रे हां। ई त बाप मर जाए। तोहर बाप मर जाए। हमर बाप कै बेरी मरतै? आय हमर बाप कै बेरी मरतै? चल गेल छी गाया धा देने छी गंगा सागर में। बेटा के ना किछो कभी है ना बिगाड़ भी से कहू त। बेटा असगरुआ के है। तहु निकम्मे छै परिवार। असगरुआ के बेटा दुबहुआ। हम चाहे छी कि असगरुआ के बेटा दुबहुआ गांव में नाम करे। लोग पूछती बाप के नाम कथी असगरुआ, तोहर नाम कथी दुबहुआ, आई मौगी के नाम तीन बहुआ। मिल मिल अरे अरे के पपिया देलकै? अब बीच में के पपिया दे रहा है? मर्दावा अरे केना के कथी भगलो हम बुझी छियै। लोग रात में सुहाग रात मनाबी छै। ई ससुरा हमरे जन्मल है। हम बुझी छी ससुरा दिने में सुहाग दिन बनतै। सही बात। ई कोमर से कौआ बजली हमरा पता नहीं, लेकिन सही बात बजली अकेला की आदमी है जका बजली। हम तो बजली सोचलिए कि माल जाल जका भकर तो भाम, लेकिन आदमी जका बजी छै। मर्दावा बजी है। हमरा तो बुझाइत रहले कि मौगी बजी है, आवाज तो मर्दावे जका बुझाइ छै। हाय कोई मर्दावा और बोले वाला बोला ना। हाय कोई मर्दावा हमरा बेटा जका फरियाबे वाला? हां केकरो मर्दा हमरा जका बेटा मर्द नहीं तर केकरो बेटा बुते पित्तल के नथिया नहीं टूटतो। हमरे बेटा है जे लोहा के नथिया तोड़ दे। हाँ मर्दावा तो हमरा बेटा से फरियाला जाय छियै ससुरा के गेट ढक ढकाबे। ए बेटा